अहाँ सब मिथिलावासी के हमर सहृदय प्रणाम। मिथिला शब्द अपना आप में कते पवित्र लागै छै और एतुका भाषा मैथिली ओकर मधुरता के जतबो बड़ाई कयल जाय कम छै। मुदा आइ काल्हि हमसब एकर संस्कृति के बिसरने जा रहल छियै, एकर उत्थान लए कनिको प्रयास नहि कऽ रहल छियै। लेकिन बहुत लोग एहनो छथिन जे एकर उत्थान लए हरदम अग्रसर रहै छथिन और हमसब हुनकर सहृदय सम्मान करै छियनि। किए नहि हमहूँ सब छोट छोट प्रयास कऽ कऽ एहि नीक काजमे अपन योगदान दियै। मैथिलीमे लिखल कविता कहानी ओकर शोभा आओर बढ़ा दै छै, तेँ हमहूँ अहाँ सबके सामने मैथिलीमे किछु पंक्ति प्रस्तुत कऽ रहल छी। फागुनके होली, दिवालीके रंगोली, गरीबके खाली झोली आ बरातीके टोली नहि बिसरब हम। मिथिलाके माछ, बड़क गाछ, दहीके छाँछ आ राजनीति पर कटाक्ष नहि बिसरब हम। मिथिलाके माटि, 51 रुपैआके भेंट, धनवानक पेट आ राज दरभंगाके गेट नहि बिसरब हम। दारूके नशा, गरीबक दुर्दशा, कटहरक लस्सा आ चौकक समोसा नहि बिसरब हम। पटुआके साग, बड़क पाग, गीतके राग आ दर्जीके ताग नहि बिसरब हम। मिथिलाके बोल, गामके टोल, वृत्त मने गोल आ तरकारीके बढ़ैत मोल नहि बिसरब हम। मिथिलाके संस्कार, दादा दादीके दुलार, आमके अचार आ मखानके भरमार नहि बिसरब हम। तिलकोरक तरुआ, करैलक भरुआ, जितियाके मड़ुआ आ उपनयनक बरुआ नहि बिसरब हम, नहि बिसरब हम। हम की मिथिलाके जते लोक छथिन केओ ई सब चीजके नहि बिसरि सकै छथिन। तेँ अगर अहाँ सबके ई नीक लागल हुए तऽ बेसीसँ बेसी लोक तक पहुँचाउ आओर लाइक शेयर करू। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।